विश्व के सबसँ शक्तिशाली करेंसी के नाम अछि डॉलर। किया तऽ डॉलर के जे बात कयल जाय तऽ डॉलरेसँ विश्व भरि के देश सब व्यापार करै छै, कारोबार करै छै आ आयात निर्यात जे छै से विश्व के बहुतो देश के डॉलर पर निर्भर छै। तैं तऽ डॉलर के खास कऽ कऽ अमेरिकी डॉलर के ग्लोबल करेंसी के मान्यता प्राप्त अछि। यह कारणसँ अमेरिका अपन प्रभुत्व विश्व भरि के देश सब पर जमबैत आयल छै। अमेरिका अपन करेंसी डॉलर के एकटा हथियार के रूप में सेहो समय समय पर प्रस्तुत करैत आबि रहल छै। जाहि देश संगे अमेरिका के दुश्मनी होइत अछि ओहि देश पर आर्थिक प्रतिबंध लगाबऽ से सेहो पाछा नहि पड़ै छै। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ अमेरिकी डॉलर रणनीतिक हिसाबसँ अमेरिका के लेल सबसँ बड़का हथियार के रूप में काज करैत आबि रहल अछि। अमेरिकी डॉलर पर जे अमेरिका के साझेदार देश सब छै सेहो देश सब निर्भर छै। यह कारण से देखबै जे अमेरिकी डॉलर के निरस्त करबाक लेल आ अमेरिकी डॉलर के प्रभुत्व कम करबाक लेल अमेरिका के दुश्मन देश सब तऽ लागले रहैत अछि, संग संगे साझेदार देश सब सेहो अमेरिकी डॉलर के प्रभुत्व घटाबऽ के दिशा में काज समय समय पर करैत आबि रहल छै। मुदा देखल जाय तऽ अमेरिकी डॉलर के प्रभुत्व अखनो विश्व भरि के कारोबार में देखल जाय तऽ सबसँ बड़का कारोबार में सबसँ बड़का जे हाथ रहै छै ओ डॉलरे के रहै छै। जाहि देश लग में डॉलर के संचिति बेसी छै ओ देश ओतेक बेसी शक्तिशाली छै आर्थिक रूपसँ। अमेरिका के सबसँ बड़का जे अर्थतंत्र के जे मजबूत प्रदान करऽ में डॉलर के सबसँ बड़का हाथ छै, किया तऽ विश्व भरि के संचिति के मामला में, मुद्रा संचिति के मामला में डॉलर के सबसँ बड़का हिस्सा छै। मुदा ई नहि अछि जे अमेरिकी डॉलर के प्रभुत्व कम करबाक लेल कोनो प्रयासे नहि कयल गेल हुए। अमेरिकी डॉलर के विकल्प में सन 1999 में यूरो जोन में यूरो एकटा मुद्रा सेहो निकालल गेलै। यूरो मुद्रा एना कहल गेलै जे यूरो मुद्रा जे छै से डॉलर के प्रभुत्व के आबऽ वाला दिन में कम करऽ सफल भऽ जेतै। किछु समय एहनो एलै जे यूरो डॉलर के मांग धीरे धीरे बढ़ैतो गेलै, किया तऽ यूरो डॉलर के लेल, यूरो के लेल अलगेसँ एकटा केंद्रीय बैंक रहै, विधि मानवला सदस्य राष्ट्र सब सेहो रहै। मुदा अफसोस यूरो डॉलर के नहि पछाड़ि सकलै। अखनो जे कहल जाय तऽ 64% संचिति जे छै विश्व भरि में डॉलर के छै आ 19% यूरो के हिस्सा छै। तेसर नंबर पर कहल जाय तऽ चीनिया मुद्रा जे छै युआन के छै। चीन आ रूस समय समय पर अमेरिकी डॉलर के विकल्प खोजऽ के लेल पहल करैत आबि रहल छै। अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष से समय समय पर मांगो करैत आबि रहल छै जे विश्व भरि के लेल एकटा मानक मुद्रा बनाओल जाय, अमेरिकी डॉलर के विकल्प में विकल्प खोजल जाय से कहैत आबि रहल छै। आ ओहि के विकल्प के रूप में ओना चीन आ रूस सहित के देश सब अपन अपन जे मुद्रा के संचिति सेहो बढ़ा रहल छै। एहि हिसाब से देखल जाय तऽ अमेरिकी डॉलर के पछिला समय में टक्कर सेहो भेट रहल छै। मुदा प्रश्न उठै छै जे अमेरिकी डॉलर एहि किसिम से ग्लोबल वैश्विक रूप में केना क शक्तिशाली बनलै। अमेरिका के लेल जे सबसँ बड़का हथियार के रूप में रहैत आबि रहल डॉलर केना क विश्व भरि प्रभुत्व जमेलकै, ओकर जे इतिहास जानक हुए तऽ दोसर विश्व युद्ध के समाप्ति से एकर इतिहास जुटल छै। दोसर विश्व युद्ध के समाप्ति के बाद में विश्व भरि के देश सबके अर्थतंत्र कमजोर भेल रहे, जाहि के बाद में अमेरिका के न्यू हैम्पशायर शहर में 44 देश के राष्ट्र प्रमुख सब जमा भेल रहे। 44 देश के एकटा सम्मेलन भेल रहे सन 1944 में, जाहि ठाम से तीनटा महत्वपूर्ण निर्णय कयल गेल रहे। एकटा ब्रेटन वुड्स समझौता, एक दोसर वर्ल्ड बैंक के स्थापना आ तेसर अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष के स्थापना। सबसँ एहिमे महत्वपूर्ण समझौता जे रहै ब्रेटन वुड्स समझौता। ई समझौता से पूर्व विश्व भरि के देश सब सोना के आधार पर कारोबार करैत आबि रहल छलै। ओ जखन सम्मेलन भेलै 44 देश के सम्मेलन, ओहि समय में विश्व में सबसँ बेसी सोना संचित करऽ वाला देश रहै अमेरिका। यह कारण से ब्रेटन वुड्स समझौता के माध्यम से अमेरिकी डॉलर के वैश्विक मान्यता देबऽ के एकटा समझौता भेल रहै, जाहि के बाद में अमेरिकी डॉलर के प्रभुत्व जमलै। अखन जे देखल जाय तऽ विश्व भरि के लगभग 90% कारोबार जे भऽ रहल छै ओ जे डॉलर में भऽ रहल छै, अमेरिकी डॉलर में, आ संग संगे 40% से बेसी कर्जा अमेरिकी डॉलर के हिस्सा छै। एहि हिसाब से देखल जाय तऽ अमेरिका के जे बम, गोला बारूद या फाइटर जेट बड़का हथियार नहीं की ओकर डॉलर सबसे बड़का हथियार छै। किया तऽ समय समय पर देखबै जेना किछुए दिन पहिने ईरान आ इजराइल बीच के युद्ध भेल छलै तऽ ईरान पर वर्षों से बहुत वर्ष से अमेरिका आर्थिक प्रतिबंध लगौने छै, तहिना रूस पर प्रतिबंध लगौने छै, जाहिके रूस सन के शक्तिशाली देश पर तो ओतेक प्रभाव नहीं पड़लै, मुदा ईरान सन के देश पर एकर नहीं नीक जकाँ असर पड़ल छै। किया तऽ ईरान जे मध्य पूर्व में कोनो समय में सबसँ धनिक देश में अबै छलै, अखन आबि कऽ सबसँ गरीब देश सब में से ईरान के नाम सेहो अबै छै। एकर एकटा कारण रहै जे अमेरिका के आर्थिक प्रतिबंध। यह कारण से देखल जाय तऽ अमेरिकी डॉलर एहि प्रकार से वैश्विक मान्यता पौलकै आ अमेरिका ओहिके समय समय पर अपन सबसँ बड़का हथियार के रूप में प्रयोग करैत आबि रहल छै।